आँ जे कमा खोटा के चाहे कर्जा बयाम लऽ के आ की कहै छै कोठा वाला घर बना, ओहिमे कुत्ता बिलाइ की कहै छै ओ खत्मल तऽ घुसबे नहि करतै। ओहो आँय? तऽ तू कोठा के घर के चक्कर में तू गेट बंद कऽ दै तऽ करबही छी। तऽ की घर बाहर के आब टेंशने नहि छै, तले मारि देलियै। बाप रे बाप, आइ से कहै छी मनसा के कोठा वाला घर बनो। आँय हमरा सब बहिन के कोठा के घर, हमरा नहि। ला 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 जा, गेट किया बंद केने छै? सब दिन जे भजन सुन के चलि जाइ छियै ने, ताहि लए कहली कि आइ फटक लगाइए दै छी सब दिन लए। कथी ला? कुत्ता बिलाइ घुसि जाय ताहि दुआरे? कुत्ता बिलाइ, हे कुत्ता बिलाइ ताहिमे सरदर घुसबे करै छै हाईवे समझ के, लेकिन तोरा कान के पर्दा नहि उठऽ वाला छौ मनसा। हमरा कहै छी कान के? कते दिन से आँ जे कमा खोटा के चाहे कर्जा बयाम लऽ के आ की कहै छै कोठा वाला घर बना, ओहिमे कुत्ता बिलाइ की कहै छै ओ खत्मल तऽ घुसबे नहि करतै। ओहो आँय? तऽ तू कोठा के घर के चक्कर में तू गेट बंद कऽ दै तऽ छी। करबही तऽ की? जे कोठा के घर बनेबै तब मर्दावा के हाँ। घर में घुस देबै। हम्म। सपना अपना देखै छी कोठा हाँ, के रह घर के। दियौ, सपना दोसर देखै के छी। शौख लगै, दोसर के सिहनता लगै यौ जे कोठा के घर है तऽ हमहूँ कोठा के घर बन। देखियौ। जे ओकरा सबके क्षमता है तऽ बनबै है। शौखे हमरा सेहनता पर दुनिया टिकल छी, देखे देखी दुनिया में सब किछु करै छै, लेकिन गलत चीज नहि करऽ के चाही, सही चीज सब करऽ के चाही। अहाँके अपना शौख नहि है? दोस्त महीम के देखै छी कोठा वाला घर तऽ सेहनता नहि होइया? जे सिहनता केकरा नहि, लेकिन क्षमता रहतै तब ने लोक करतै बनेतै। हैं? कहै छी, आदमी जे चाहतै, इंसान चाहतै तऽ पत्थर के पानि बना सकै छै, कमतै खोटतै तऽ किया नहि होतै पाइ कौड़ी? हमरा दोसर के कोठा देख के नहि सकल, हमरा झोपड़िए हमरा लिए महल है, हाँ। इहे में हमरा सुकून भेट रहल है, नमक रोटी खा रहल छी बस। बाप रे भेट बहिन, रहल है। ओतऽ जे जाइ छी देखै छी हवेली सन के ओकर घर, तऽ हम सोचै छी कोहना के हमरा छत वाला घर रहैत जे बाँसो वाला सीढ़ी लगा के ऊपर चढ़ के अदौरी कुम्हरौरी खोटिती या गहूँम आ चाउर पसारती, शौख हमर पूरा भऽ बाप जायत, रे लेकिन बाप। तो हमरा एहि जीवन में नहीं पूरा हुआ दे। हाँ नहीं हेतौ। हाँ तो ले ने, पका अदौरी पका के खोटे, दै छियौ खाय ला। पका पका के खो ने, पेट में कचबी कऽ दै चुपचाप गेट छियौ। खोला खाना ला। ए, ताला मारि देलियौ भीतर से। हाँ, हाँ। की बुझै छै? हाँ, हाँ। किछो नहीं हुआ वाला छै। सब दिन जखनी आवे तखनी एकेटा बात, एकेटा बात, कोठा के घर बना दिया, कोठा के घर खा बना ले तू बौआ। अरे कोठा के घर में जे रहे से उ इंसान है, जे झोपड़ी में रहे उ जानवर है। खा ले तू बौआइत रहतौ, कोनो काजे नहीं। आ तब कहतै पढ़ले पढ़ले कहतै भगवान चाउर दाल पठा दिया, भगवान एगो हवेली पठा दिया, तऽ भगवान पठा देतू। हमरा नहीं चाहिए हवेली, हमरा लिए इहे हमरा हवेली है। चाही, हमरा चाही। हाँ तो तोरा चाहिए तो दोसर से कऽ ले, ए। दोसर बियाह कऽ ले, जेकरा कोठा वाला घर है तकरा से बियाह अहाँके कऽ ले। घेघ लटकल ये, पिलुआ फड़ल ये, हाथ हमरा पैर कैला? लूल भऽ गेल ये। हमरा कैला जे हम दोसर पिलुआ बियाह हमरा करऽ कैला जाउ? घेघ लटकल? तऽ दोसर बियाह हम किया करू? हाँ, हम दोसर के शौख नहीं करै छी। चार हमरा चला जे झोपड़ी रखने के छै, घर सड़क ठीक। पर कमेबे खटाबे घर बनेबे, ला खटाबे चुपचाप सुनियो खाना ला, छै। भूख ए, लागल है। खाइए तऽ ककरो कहिए नहि। हमहूँ जाइ छियै बाड़िए में भरि दिन बितबै, चूल्ही में आँच नहीं देखै छै, नीप पोत के छियौ बराबर कऽ देने। खाइए तऽ ककरो देख कहिए। मौगिया, बड भऽ गेलै तोरा अथी। ई कहि देलियौ, तब तऽ मारे मारो, मारते मारते डेन हाथ हम तोरा तोड़ि देबौ। दोसर मौगी छोड़ी के जे सीखै छै कान, आ सिखबै आ कान भरै ला जाबे हूँ। घर बंद कऽ के भागि गेलै। रुक एकरा देखै। देखै छियै बौआ कतऽ गेलै नहि गेलै, कुछ नहि हमरा कहलकै फुराइ है। जे। काका जा, काका काका कहै छियै ने भागल जाइ छथिन, मतलब सुनबो हमरा नहि करै। कहला? तऽ ककरा कहलियै? बौआ के की? के छै, हिनके इएह ने छथिन। की, की? आँय? गोर लगै छियै। हाँ, खूब खुश रह। ठीक छथि? हाँ। कतऽ विदा भऽ गेलै? कतऽ विदा है? एम्हर ओम्हर जाइ छी कनि टहलऽ के लेल, घर पर बैसने शरीर जाम भऽ जाइ छै, से तऽ तऽ कनि बुझलियै। कनि टहलैत रहै छी। कहलियै ने जे खाली घर पर बैसल रहै छथिन आ दोसर के पंचायती करता, मंगला घर में जे उठा पटक होइ छै दिन राति से नहि देखै छथिन। ओकर कनिया कहै है जे घर बना दै लए, बुझलखिन? ओ मंगला कहै छै हम नहि घर बना देबो, ओही घर में रह, तही लए दुनू के लड़ाई होइ छै दिन राति। अरे बात, एहिमे लड़ाई बुझलखिन? करऽ, एहि लड़ाई करऽ के कोन बात छै? वएह ने, से लड़ाई कहत करऽ के छलियै। कोन बात छै आँय? एहिमे? आँय? अरे रुपैआ पैसा हेतै तखन ने बनेतै, घर बनेनाइ कोनो साधारण बात छै? देखथुन घर बनेनाइ साधारण बात नहि छै काका, लेकिन भूखल की दुखल, एक दिन भूखल हेतन रहल, लेकिन घर बिनु हेतन रहल। धूप होइ छै केहन केहन रौदा रहै छै, तऽ ओहि रौदामे टटायल रहथिन बाहरमे, से पहिले कहत। पानि होइ छै आ चुपतन ओहिपर तरमे पड़ल रहथिन आ ऊपरसँ जे चुएत रहतन तऽ नीक लागतन? केना रहथिन ओहि घरमे? तू देह नहि कहऽ की घिचतै? चाहै छहक से पहिने कह। हम ई कहै छियनि जे घर बनबै लए कहै छै तऽ कोन खराब बात कहै छै से कहै छियनि। तऽ ओकरा जाकऽ मंगलाके बुझा समझा देथुन जे बौआ रो घर बनाइए लेबै तऽ खराब बात तऽ नहि कहै छौ, से कहतौ आइ लए दिन राति घिनबै छै, कान नहि देल जाइ छै टोलामे, ए, बुझलखिन? हमरा एकटा बात कह। कहत ने। तों जे घर नहि बनेने छलह पक्का के, तऽ फूस घर में रहै छलह। हैं? कर्जा पैंचा गाम से लेलक 1 लाख रुपैआ, भऽ गेल आइ 7-8 साल, आ एखनो लोक सब तगादा कइए रहल छ। ओहि तगादा से तऽ नीक न हैं मंगला जे घर बनेतै तऽ रुपैआ चाही। सुनत ना, हम तगेदा दोसर से नहीं हम लेने छियै, बुझलखिन? हम अपने कुटुम्ब से पैसा लेने छियै आ सूद पर हम नहीं लेने छियै पाइ, जे हमरा सूद हमरा खिहारै छै, बुझलै? हम घर बनेलियै। हां, तै ल क अगराइ छ, तै ल क अगराइ नै छै। केहन बात कहै छथिन? आब ई बुझलकै हमरा अपना घर बनल त हम दोसर के कहै छियै। ई सब मौगी के एकटा जे छै नाटक भेलै, बुझलक ना? मौगी के नाटक भेलै। ए जकरा झोपड़ी छै तऽ झोपड़ी में गुजारा नहीं होइ छै, रुपैआ होइ छै ना तऽ लोग एहिना घर बना लै छै। नहीं छै बेचारा मंगला के। आब मौगी कहतै जे घर जाबे नहीं बनायब तो हम ई नहीं करब ओ नहीं करब, अच्छा बजे ई तऽ नाटक भऽ गेल। देखथुन, नाटक नहीं भेलै, बुझलखिन? ककरो छतो पर जाइत हेतै कुछ सुखबै लए तऽ ओहो 10टा बात कहैत हेतै। से पहिले बालो बच्चा चलि जाइत हेतै ककरो अंगना घर, ओकर अंगना घर टूटल छै तऽ अहू लए बात कहैत हेतै। एक से रंग के कक्का बात होइ छै औरत के जीवन में, बुझलखिन? एकटा काज कर, औरत नाटक करै छै। तू जा, सुन ना, हम तऽ जाइ छी। तू जा आ कहिया 10 लाख रुपया हम दै छियौ मकान बना, हमरा रहत तहन ने 10 लाख। दोसर के खिधांस करऽ में हेतनि, फलना के कनिया एना करै छै, फलना एना। घर बंद कऽ के कतऽ चलि गेल? भेटतै तऽ डाँड़ हाथ तोड़ि देबै, खाली पीठ फोड़ा देबै। मंगल की हाल छै रे? हाल की रहतै, हाल के काल खेने है। ए की भेलो? हैं की नहि भेलै से पूछा ना। हाँ तऽ हमरा बुझल अछि, बुझली ना? एहिमे तोरा मौगी के गलती नहीं छै रे, तू अपने हिजरा छा, बुझली ना? हिजरा मोरा छेबे नहीं करा। ए ई के बजै छा, ई के बजै छा, की बजै छै रे? हमर सबके मौगी रहतै ना आ बैठतै ना सीधे झोटा धरतियै आ पटकि कऽ नीक जकाँ कोसि देतियै। तऽ ओकरा मारे पीटे से सुधरि जेतै? हैं ए तऽ जाबे घर नहीं बना देबी ने तहिना नाटक करैत होतै, सहैत रह। कतऽ से हम बनेबै पक्का के घर, कोठा के घर कतऽ से हम बनेबै रे? ई बात तऽ हमहूँ बुझै छियै, तें ने कहै छियौ जहाँ ने 2-4 बेर 2-4 लात हाथ देबही ना, आ सब दिन के एक बेर के खोराकी दही। आ ओ नहीं छौ अरे रमेशरा के घरवाली गोरकी मौगी, हाँ ओ मिलल छलै, तोरे कनिया के पक्ष लै छलौ। हम नीक जकाँ जे छै ना, अरे ओकरे सबके काजे है, उहे हमरा अंगना घर जा जा के ओकरा कान भरै है। नहीं तऽ पहिले तऽ मौगी नहि एना करै छलै। आब जखनी जाइ छै तखनी अंगना में खाली एकेटा बात करै, कोठा के घर हमरा चाही रे मनसा, कोठा के घर बना दे। आ बुझा तऽ एकटा महिला होइए जे नमक रोटी खा के झोपड़ियो के घर में दिन गुजर काटि ली, कतऽ से हम कोठा के घर बना दिए? हम कहलियै ओकरा कि अहाँके बेसी फिकिर अछि ने तऽ 10 लाख रुपैआ मंगला के दऽ दियौ आ मंगला घर बना लेतै धीरे धीरे कमा कऽ। हम कतऽसँ देबै रे? एहि गाममे जे छौ ने ओकर चुगली ओकरा, ओकर चुगली ओकरा, एतबे काजे छै। तोहर कनिया ओना नहि बजै छौ, जरूर कान भरल। हाँ कान भरल चाही। एतऽ देखा समझावे वाला कोई नहीं, लेकिन बिगाड़े वाला सब है। घर बसावे वाला कोई नहीं, लेकिन उजाड़े वाला सब लागल है। झुकऽ के नहीं छौ बौआ, हम केला झुक? आइ यदि मौगी लग झुकि गेला तऽ जिंदगी भर तोरा झुका के रखतौ। पागल छ मौगी, कहिया से कहि रहल है, लेकिन हम ओकर बात नहीं मान रहल छी। मौगी जे जे कहतै से हम करब, कोठा के घर बना देबै। झोपड़ी में जते आनंद छै बौआ, हम जे घर बना लेलियौ, लाइन नहीं रहै छौ तऽ गर्मी में मरि जाइ छी, बुझली? आ फूस के घर छलौ ना, ये की कहियौ अते आनंद, एको राति कतबो गर्मी होइ छै गर्मी नहीं लगै। अरे अखनो तते सुकून भेटैत रहे घर में, पंखा नहीं लगेने छियै तैयो एकदम ठंडा लगता, जेना बुझै कि एसी में छी। फूस के घर बना देबी, काल्हि कतौ एसी लगा दिया, टीवी लगा दिया, फ्रिज लगा दिया, परसों कते हेलीकॉप्टर उतार दिए छत पर। जहाँ न बाजो ना ढाई घर में चा घींच के मारिया। तू पहला टेंशन भागले हन पिता गोसा के, जाइ छै ओकरे खोजे ला, कहिया तक जेतौ तकर बाद ओकरा की। लेकिन मोन नहीं चढ़ै है अलही कि ईटा खसल छै, बियाह रही लागल त हां आ अख अइलिए गाना होके त ईटा कोन खसल रहै छै, दूगो बांसो नहीं ठार भेल रहै। हैं झोपड़ी मरैया में तू हमरा बियाह करा देले, हमरा शौक नहीं है गे गे दीदी सबके जे कोठा कोठा में कह देली, हिपी वाला कोठा वाला घर कह देली त हमरा कह देले। तो जरल पर नीमक नहीं रगड़ में से कह दै छियै हम। देखियो की भऽ गेलै, जरल पर नीमक रगड़ै छियै? हैं ठीक छै रख, हम बाद में बतिया छियै। हाँ हम ही छियै बदमाश गे। देखियो माइयो के केना झाड़ै छी। ठीक एना किया my के झाड़ै छियै से पहिले? किया नहीं झाड़िए? वएह ने कह देलकै एहन घर में हमरा बियाह कह देलकै तऽ my जन्म दै छै, एहन मर्दबा से बियाह कर देलकै हमरा। हैं एना बाजै छियै? बुढ़िया के कते टेंशन भेल हेतै से कहू पहिले। जेहन टेंशन हमरा देने छी तेहन हुआ देथु। लोक कष्ट होइ छै तऽ लोक की करतै, my के ओना बाजतै से कहू पहिले। आरो किछो के कष्ट नहीं है। पेट में 2 वक्त के खाना कपड़ा हमरा नहिरा से हमर मतारी बहिन भौजाई देबे करै छै। अच्छा आदमी कमा के दीदी नहीं करै छै हैं? झोपड़ी झोपड़ी छै त जीवन भर झोपड़िए में रहतै त हैं? जीवन 2 गो पाहुन पर अकबै छै से कहू पहिले 2 गो पाहुन पर अकबै छै दीदी। तब गांव वाली के दलान में जे सुता देलियै, हमर बहिनो आयल रहै या बहिन पुत सुता देल से दिन झगड़ा भेल त हमरा परतर दैत रहे ये केहन छै घर दुआर रहो जे हमरा दलान में तू कुटुम के सुतैले। घर दिया तो लोग के ओहने होइ छै, नीक कऽ देतै तकरो से हंदा, खराब कऽ देतै तकरो से हंदा लागै छै। दुख कटियो तकरो, सुख करियो तैयो। आ गेलियै एकर बियाह हुआ के रहे दीदी त कहीं ईंटा खसल है, बियाह भ जतै त कि दोनी हाथ घर में लगा देतै। सुनू अइले त किछो नै। घंटी बुढ़वा भेटल छलै बुझलियै, घंटी बुढ़वा कहलक जे की कहै छै, हमही कहलियै हन जे एना मंगला के जे झगड़ा होइ छै दिन राति आ ओहि झगड़ा के जाकऽ सुलझा देथिन से ने। घर में चल रहल है सीरियल, कान फुसकी चल रहा है। हम बुझै छलियै एकरे कारबार है, सिखावे पढ़ावे चढ़ावे के अहीं के कारबार है। डंटा कथी नीचा देख लक हम अगला में आबे ये कान फुके आबै छी जदिना त श्याम में झगड़ा होइत रहै है। बेचारी काने त बाजैत रहै छै, काने बाजैत रहै। एते दिन त हमरा नै कहै छलै कोठा के घर बनबै, आ जहिया से यहाँ हमरा घर में एलियै तहिया से बुझ ई सिखा पढ़ा के कहै छै कोठा के घर बनाबे, कोठा के घर बनाबे। हम बच्चा छियै ने, लोग हमरा सिखा दै छै। से पहिले कहू कला मारै छियै, पागल भऽ गेलियै ना? ई घर बंद क के भागल हम भूखे छटपटा रहल छी हैं? पेट में जेना बुझा चूहा दौड़ै है, तते भूख लागल है। बुझते ओकर दुख अहाँ बुझबै तखन ने। ई घर नीक लगैया से पानि पानि जे होइ छै आ ओकर देह पर त चुऐ छै तै ने कहै छै। पानि देन पानि नै दै छै जे पानि होइ देह पर चुतै। फाटल नै पानि देखियौ पानि फाटल छै। चुपचाप रह बजला कि मुंह फुला देबो सीधे हम। कैला मुंह फुला देबै से कहू? नहीं घर में अब रहऽ वाला छी। हां चल जाम चल जाम। हम त कहलियै दोसर से कऽ ले, दोसर से कऽ लेतै क्या करत? अहाँ हमरा घर में नै टपल करू। हम अहाँ हमरा घर के बिगाड़ देली। मांगे लाबै छी अहाँ ना बजै छी। जाओ हमरा घर से। आइ के बाद अगर अंगना में टपली त जे मन है से हम कऽ देब। बाप रे बाप चलि आब है सीधे। बाप लिपस्टिक पाउडर लगा के हीरोइन बन के गिरथैन बन के आ घर में कथी सिखाबै चलो कथी सिखाबै छलै? उ त किछो मांगे आयल छलै बेचारी, बजबो नै कलियै किया ना बजबो नै केलै बेचारी। तोरा लिए किया नै बेचारी रहतौ? उ त एक नंबर के लुतरा आई है, यगने यगने घरे घरे जा जा के झगड़ा लगे। हमरा नै लुतरी लगल की त हम केना कहि दी? अहाँ कहिना सब अहाँ के नजर में दुनिया गलते छै, अहीं नीक छी एकटा। तब की हम नीक छी त कथी? लेकिन तू खराब कमा जका बौआइ छी, कमाइ छी खोटाइ छी, अहाँ नीक छी। पूरा दुनिया अपना काज में व्यस्त छै, सब पागले छी। तोरा अखनो कहै छौ जे झोपड़ी के घर में जे सुकून होइ है, जे शांति मिलै है, से कोठा के घर में नहीं मिलै है। मान के चली झोपड़ी के घर हो, झोपड़ी उठा के दूरा पर रख लियो, अहाँ झोपड़िए में रहब। हमरा एहिमे एकटा कोठली हमरा बना दिअ, कोठा वाला हमरा चाही त चाही। बाप रे बा ये बात समझे के कोशिश कर। हम ना समझबे, हम समझ भूकंप आ रे कोठा के घर बनेबी चपा जेबी ओमे मर जेबी। त झोपड़िए में चलि जेबै दुनू प्राणी, कोठा छोड़ देबै त या भूकंप अतै त झोपड़िए में चलि जेबै। ये भूकंप तोरा कहि के तै कहि के तोरा भूकंप एतौ? हमरा नहीं सिखाबू अहाँ बनाबि के नहीं से हाँ या ना में जवाब दी। बाप रे हमरा कुछ समझ में ना आब हम की करू नहीं करू, हम पूरे एकदम अथी भऽ गेल छी। देख बात समझे के कोशिश कर। गेट कल हम किछु ना, गेट नहीं खुले वाला छै, गेट नहीं खुले वाला छै। तोरा कोठा के घर चाही? मोबाइल मांग के लायल छियै, लाल काकी से दी अबै छियै, माय से बतिया लायल छलियै। घर तऽ नहीं खुले वाला छै। आब हम सोच लेली हमरा घर ने कोठा वाला बना देबही तहिना रहतै, ताला मारल रहतै। हमहूँ सही अबै तू हमर सब सही हो, सब सखर बात हमर पानि। अच्छा तोरा कोठा के घर चाही ने? हाँ कोठा के घर चाही, चाही तब तू खुश रहबी। हमरा इहो राखू ने दूरा पर रह दियौ, दलान रहतै उ घर रहतै। अच्छा ठीक ठीक हो चल। बैंक में जे पैसा रखले छी ना पासबुक निकाल घर से, आ पासबुक निकाल के कमा के नहीं करबै? कमेबे अभी कमेबे तुरंते तुरंते कमा के जे पाई रखले छी बैंक में जमा क देबै कि नहीं? त चल अभी आप खुश रह, कमा काम धंधा करेला जेबै बुझली। राजमिस्त्री के होते त जे काम मिलते, खेती पथाई धान रोपनी होते त धान रोपनी करबै, जे काज होते से करबै। आ तब एगो रुपया ओरिया के रखिए। चल उपाय निकाल के आबै चल।